सब गोटा के प्रणाम करै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। मिथिला समाचार मन की बात मनीष झा के साथ, अंजलि झा के साथ। हमसब जखन लोकेशन छै मुजफ्फरपुर के लोकेशन छै। मनीष कश्यप, अहाँ सब किछु जे छै से 2 दिनसँ काफी मैसेज वगैरह चलि रहल छै जे मनीष कश्यप आखिर सन ऑफ बिहार जिनका कहै छियै, हुनका बारेमे ब्रेकिंग न्यूज यऽ जे ओ जे छै से किछु ही दिनोमे 14 दिन 5 दिन 2 सप्ताहके अन्दरमे जेलसँ रिहा हेता। तऽ सवाल वएह उठै छै, आखिर ओहि जे ऑलरेडी गृह मंत्री आयल रहै झंझारपुर, अहूँ सबके याद हैत, हम अपना अश्रुति स्लैश न्यूज वाला पर हम चलेने रहौं अहाँके, जे हुनकर माता राम आयल रहथिन भेंट करै लए, प्लस लेटर दै लए, एन एस ए जे लागल रहै मनीष कश्यप पर। कोनो भी मुद्दाके उठेनाइ की की जेलके परिणाम होइ छै? आइ मनीष झा होइ या मनीष कश्यप होइ, तमाम ओहि न्यूज मीडियाके लेल कहि रहल छी जे यदि सही चीज अहाँ देखबै छियै ओहिके लेल अहाँके धमकी अबैया, ओहिके लेल अहाँ जेल जाइ छियै। जे बेचाराके भए रहल छलै पिछला 1 साल 1.5 सालसँ, ओ अहाँके तमिलनाडुके घटना रहै, किछु अहाँके बिहार तमिलनाडु छै नहि, तमिलनाडुके घटना रहै, किछु मजदूरके ओहिठाम बंधक बना लेल गेल रहै, ओहि दुआरे ओ जे छै तमिलनाडु गेल रहै, ओहि दुआरे हुनका जे छै से एन एस ए लागि गेलै। एन एस ए मतलब होइ छै नेशनल सिक्योरिटी अथॉरिटी, मतलब कि अहाँ राष्ट्रीय सुरक्षामे बाधामे अहाँ बाधिन विधिन करै छियै। आखिर अहीं बताओ, आखिर मिथिला के बेटा या बिहार के बेटा 10 गो 15 गो 20 गो मजदूर यदि अहाँके जाइ छै, बाहर जाइ छै, लेकिन ओहिठमा जे छै से ओकरा संगे अन्याय होइ छै, ओकरा पैसा नहि भेटै छै, ओकरा बंधक बना कऽ रखल जाइ छै, तऽ की ओ एन एस ए लगेनाइ ठीक रहै? आइ आखिर पोलिटिकल पार्टी हो, तमाम बिहार के पोलिटिकल पार्टी के डर लागि रहल छलै कि मनीष कश्यप से? आखिर तमाम आखिर बिहार के पोलिटिकल पार्टी के जे छै से मनीष कश्यप से क्या डर लगै छै? आखिर बिहार सरकार की चाहैत रहै? आखिर आर जे डी या जे डी यू के की किया डर लागि रहल छै कि अगिला भविष्य, मतलब अगिले वाला 24-25 के इलेक्शन मे आखिर जे छै से मनीष कश्यप के की एहन उठा पटक कऽ देतै कि हमरा मुख्यमंत्री के पदमे जे छै से दिक्कत हैत? आखिर किया जे छै से बिहार सरकार एते दिन तक सुतल रहै? बिना मतलब के एगो झूठ जे छै से झूठा फैला कऽ एन एस ए लगा कऽ ओकरा जे छै से अहाँके पूरा बन्द कऽ गेल रहै। तऽ सवाल दोस्तो बहुत सारा छै, बहुत सारा छै। भले ओ एगो मिथिलाञ्चलके बात नहि छै, मिथिलाके बात नहि छै, एगो बिहारीके बात नहि छै। आखिर बिहारके बेटामे ओतेक दम रहै दुआरे बम्बइसँ लए कऽ चेन्नई तक हिला देलकै। आखिर सच्चाइके हमेशा जीत होइ छै। सरकार कोनो भी रहथि, भले ओ बी जे पी के सरकार रहथि, जे डी यू के सरकार, सबके अपन कुर्सी प्यारा होइ छै। आखिर ओ कुर्सीवला सब गोटाके एते डर किया लागल लगलै? आखिर एहन की बात रहै जे बिना मतलबके जे छै से अहाँके फँसा देल गेल रहै? अहूँ सबके याद हैत कि हमहूँ सब जे छै से हुनकर जे छै से कवरेज देखने रहौं, हुनकर माता रामके कवरेज देखने रहौं झंझारपुरमे, जे प्रधानमन्त्रीके चिट्ठी देलखिन, राष्ट्रपति तकके गुहार लगेलखिन, आखिर हमर बेटाके की दिक्कत यऽ? आखिर एगो बेटाके बात नहि छै, एगो समाजके बात नहि छै। आखिर एहन यदि मीडियाके काज होइ छै सच्चाइके बतेनाइ, आखिर ओ शिक्षा विभागके होइ या हेल्थ विभागके होइ या रोडके पथ निर्माण विभागके होइ, कोनो भी विभागके होइ, तऽ हमर सबके काज होइए लोकसबके अपन सच्चाइके देखेनाइ। लेकिन बहुत सारा मीडिया ए सी मे बैसिकऽ जे छै से अपन भविष्यके तय करै छै, भले ओ एक्जिट पोल होइ या कोनो भी तरहके न्यूज होइ, ब्रेकिंग न्यूज बनबैके टी आर पी के चक्करमे किछो कए सकै छथिन। लेकिन एगो सवाल वएह छै दोस्तो कि आखिर एगो बिहारीके पिछला 1 साल 1.5 सालसँ जे छै से परेशान कयल गेलै, जेलसँ तमिलनाडुसँ लए कऽ हाजीपुर तक राखल गेलै, नजरबन्द कए कऽ हुनका परिवारवलासँ हुनका भेँट नहि करऽ देलकै, बहुत सारा उत्पीड़ना छै। तऽ ई जे लोकेशन यऽ हमर सबके जे छै से मुजफ्फरपुरके लोकेशन यऽ। अहाँ सबके यदि वीडियो नीक लागल हुए तऽ हमरा वीडियोके लाइक सब्सक्राइब जरूर कऽ दी। अहाँ सबके कोनो कॉन्टैक्ट यदि यऽ, कोनो काज यऽ, कोनो गाँव समाजके नम्बर यऽ, तऽ हमर नम्बर यऽ 76 31 53 73 66। फेरसँ कहि दै छी, 7631 53 73 66। यूट्यूब चैनलके नाम यऽ Mithila Samachar, T V Times news network in Bihar. ई मिथिला समाचार दुनूके नामसँ सर्च मारि देबै। मिथिला समाचारके नामपर मारबै तऽ तेसर नम्बरपर आयत, आओर T V Times news network in बिहारके नामसँ मारबै तऽ फर्स्ट पोजिशनपर आयत। इएह छलै न्यूज। आओर अहाँके आइ महागठबन्धनके दिल्लीमे सेहो मीटिंग छै। तहे दिलसँ सब गोटाके धन्यवाद, गोर लगै छी, प्रणाम करै छी, नमस्कार।